अधीर भऽ कऽ विचार करऽ लगली। देवी मंदिर गेल छलखिन, रणभूमि केना पहुँच गेलखिन। यदि हिनका ई आभास होइतनि तऽ ई समरांगनमे नहि जैतथि। अहाँके हम साथ दैतहुँ आओर ओहि वज्रके आघात हम अपना सीना पर सहि लैतहुँ। सुलोचनाके अहाँ नहि हारलहुँ, हार तऽ हमर भऽ गेल। उर्मिला के सतीत्व, लक्ष्मण के पत्नी उर्मिला के सतीत्व सँ हमर सतीत्व आइ परास्त भऽ गेल। सुलोचना के फीका पड़ि गेल उर्मिला के सतीत्व के आगू में। एहिमे हमर दोष नहि पतिदेव, एहिमे अहाँ के संगत के दोष हमर पराजय के कारण बनि गेल। सती स्त्री के हरण करे के काम करे वाला अहाँ के पिता, हुनकर अहाँ संग दलियनि। सुलोचना के सक्षम लंकापति रावण तथा मंदोदरी आबि के बुझलकै, पुत्री शोक में नहीं डूबू, धीरज राखू और अहाँ पति, अहाँ वीर पति के वीर पत्नी छी। एहन महावीर जे परम गति के प्राप्त कला हन, चिंता नहीं करू, हम ओहि शीश के बदला में शीश काटि कऽ आनि दै छी, अहाँके चरण में पटक दै छी। सुलोचना के धैर्य टूटि गेलै, लज्जा त्यागि कऽ कहलकै, महाराज हमरा दोसर शीशसँ कोन काज अछि? हम केवल एकटा शीश चाहै छी अपना पति के, जकरा संग हम सती भऽ जाय। हो गए वीर गति पाकर हैं, मैं नारी उचित गति पाऊंगी। पति का सब साथ चिता में ले सानंद सती हो जाऊंगी। रावण के सहन नहीं भेले, क्रोध में भर के चल गेल। मंदोदरी सुलोचना के बहुत बुझल। सुलोचना सती नारी के आदर्श पुछलकै, मंदोदरी न्यायोचित धर्म सम्मत सबटा बुझा देलकै। विधवा भेला पर, उत्तम सती विधवा भेला पर पति के संग सती भऽ जाइ छथि। मध्यम श्रेष्ठ हो छथि जे अपना वैधव्य जीवन तपस्वी के भांति बितबै छथि और ओ भेली मध्यम सती, और अधम ओ छथि जे देखबैके लेल चूड़ी तोड़ि लै छथि, श्रृंगार तोड़ि लै छथि किछु दिनके लेल, और अधम तर भऽ ओ समाजके कलंक भऽ जाइ छथि। सधवा और विधवामे कोनो भेदे नहि रहि जाइ छै। जानवर के तरह रोज पति बदले छथि। मंदोदरी धीरज बढ़ेलकै। सुलोचना पालकी में बैस कऽ रामा दल के तरफ पहुँचलखिन। भालू बानर सब पालकी के अबैत देखलकै, कहऽ लगलनि कि शायद रावण के सद्बुद्धि आबि गेलै, माता जानकी के लऽ कऽ आबि रहल। किंतु विभीषण जी, जामवंत जी आदि के संदेश देल कि रावण एहन सत्कर्म कऽ नहि सके। पालकी में श्री राम प्रभु के समीप आयल तऽ हनुमान जी पुछलखिन जे जखन रावण शरणागत भऽ जेतै तहन, पुछलखिन कि जे प्रभु अगर रावण शरणागत भऽ जेतै तऽ विभीषण जी के की करबनि? अहाँ तऽ लंकेश बना देलियनि। भगवान कहलखिन हुनका अयोध्या के राजा बना देबनि। तऽ हम चारू भाई वनवास में रहब। ओहि समय पालकी में मेघनाद के पत्नी सुलोचना उतरले, सब अबाक रहि गेल। सीता माता के धोखा में हुनका तेज सौंदर्य के देख बानर सेना देखते रहि गेल। देवी जना आभा फट छिटक रहल छनि। आइ करुणा के साक्षात मूर्ति बनि कऽ राम प्रभु के समक्ष करबद्ध भऽ कऽ किछु निवेदन करऽ चाहै छै। ओकरा देख विभीषण जी व्याकुल भऽ गेल। भक्त विभीषण रो परे देख सती का वेश, सुध बुध सारी खो गई हुआ अत्यधिक क्लेश। तहन सुलोचना कहलकनि, मैं आज विपत की मारी हूँ, मैं दुख की आज सताई हूँ, अपना सिर नीचा किए हुए पति का सिर लेने आई हूँ। यदि राम दया के सागर हैं तो रखेंगे टेक भिखारिन की, आशा तो है सुकृत होगी, विनती यह एक भिखारी की। श्री राम प्रभु जगत अहाँ के दीन बंधु कृपा सिंधु कहै छथि, आइ हम महान दुख के सागर में डूबल छी, आइ हम उद्धार के याचना लऽ कऽ एलहुँ अहाँ के शरण में, हमर अभिलाषा के कृपा कऽ कऽ अहाँ पूर्ण कऽ दिअ। राम सुलोचना के एहन मधुर वचन सुनि कऽ, शिष्ट एवं विनम्र शब्द सुनि कऽ लजा गेलखिन, भूमि दर्शन करऽ लगला। फेर सम्हलि कऽ कहलखिन, देवी निश्चित अहाँ पर विपत्ति के पहाड़ टूटि गेल, एहिमे कोनो संदेह, लेकिन अहाँ महान छी, असुर के कुलवधु छी, अहाँ देव कन्या के समान लंका के मरु स्थल में देवी अहाँ सुरसरी के समान पवित्र छी, लंका के मरुभूमि में अहाँ गंगा जी के जकाँ पवित्र छी। बाजू की चाहे छी एहि वनवासी राम सँ? हे सत्य स्वरूपे, सरसँ विधल ओ सिर हमरा अहाँ दऽ दिअ, हम अपना प्राण धन के मुखमंडल के संग सती भऽ जायब। श्री राम इशारा केलखिन, मुखमंडल लबै के लेल आज्ञा देल। सुग्रीव शंका प्रकट कर कहलखिन, सरकार कटलहो हाथ बजै छै यौ, कटलहो हाथ लिखै छै। श्री राम उत्तर नहि देल। सुलोचना कहलखिन, तात सुग्रीव, हमर पति के केओ बद्ध नहि कऽ सकै छै, ने केओ केलक हन। ओ तऽ तपोभूमि भूमिमे याचक बनि कऽ आयल तपसी लक्ष्मण के अपन प्राण के दान दऽ देल। और हे लक्ष्मण, अहाँ एहि अभिमान में नहीं आयब। सुलोचना कहै छथिन जे मेघनाद के हम मारि देलियै, वास्तव में ई अहाँके युद्ध नहि छलै, तऽ ई अहाँके संग्राम नहि छलै, ई तऽ हमर और अयोध्या में बैसल तपस्विनी उर्मिला के युद्ध छलै। अपना पति के कुसंगगामी हवा के कारणे हमर पातिव्रत कमजोर पड़ि गेल, हमर सतीत्व कमजोर पड़ि गेल और उर्मिला के सतीत्व प्रबल भऽ गेलै। सब धन्य धन्य कहऽ लगलै। सुलोचना पति के मस्तक हाथ में लेलकै और कहऽ लगलै, हे प्राणनाथ के कटे शीश, आ गई बात पातिव्रत पर, ठट्ठा न उड़े इस विधवा की, बट्टा न कहीं आए सतपन पर, आदेश तुम्हारे आदेश आदेश तुम्हारे पर आई, रामादल में यह नारी है, यदि लोक हंसाई हुई यहाँ तो मेरी नहीं तुम्हारी है। क्यों हंसते नहीं प्राण जीवन, क्यों मेरी हंसी कराते हो, ऐसी भी नहीं हंसी अच्छी, पंचों में हंसी कराते हो। मेघनाद का सिर हंसा अट्टहास के साथ, कांप उठी पृथ्वी गगना, दहल गया जलनाथ। मेघनाथ के मस्तक अट्टहास कैल, बानर सेना सहम गेलै, सुग्रीव पसीना पसीना भऽ गेला। रामजी मुस्कुरा लगलखिन, विभीषण के नेत्र सँ आंसू छलकि गेलनि। तत्पश्चात रावण चतुरंगिणी सेना के लऽ कऽ आयल युद्ध भूमि में और रावण युद्ध कऽ रहल अछि। भगवान ओकरा खेल खेला रहल छथि। किया? एहि दुआरे खेल खेलबै छथिन कि रावण के हृदय में जानकी और जानकी के हृदय में राघवेंद्र सरकार अगर बाण मारितथिन तो भगवाने विचलित भऽ जैतथिन अपने। तैं ओकरा युद्ध करैत करैत विचलित करैत करैत परेशान कऽ देलखिन। जखन जानकी के छवि रावण के हृदय से निकललै, सायक एक नाभि सर सोखा, अपर लगे भुज सिर करी रोसा, लय सिर बाहु चले नाराचा, सिर भुजहीन रुंडमयी नाचा। एक बाण जाकऽ रावण के नाभि के सोखि लेलक। 20 बाण रावण के 20 भुजा के खंडन कऽ देलकै यौ, और 10 बाण रावण के 10 शीश के काटि देलकै। दुनिया के कनबै वाला रावण आइ राम राम कहैत, युद्ध हुनके से करब कहे वाला आइ प्रभु श्री राम के हाथ मरि कऽ धराम से धरती पर धाराशाही भऽ कऽ खसि पड़ल। भगवान राघवेंद्र सरकार लग में गेलखिन। रावण कहलकनि, राम, एकटा बात हम नहि बुझलियै, आखिर हमर हारि किया भऽ गेल, जखन कि अहाँसँ तपस्या हमर श्रेष्ठ अछि। हम अहाँसँ श्रेष्ठ कुलमे उत्पन्न भेल छी यौ, अहाँसँ कनियो कम राजनीतिज्ञ नहि छी, अहाँसँ कनियो कम पढ़ल लिखल नहि छी, हम उत्तम कुल पुलस्त के नाती। लेकिन ताहिके बाद हम हारि गेलहुँ, अहाँ जीत गेलहुँ। हम ब्राह्मण, अहाँ क्षत्रिय। रामजी कहलखिन, सब बातके मंथन केलाके बाद दशानन, एकेटा बात हमरा दिमागमे अबैया कि अहाँ अपना अहाँ हार के मूल कारण अछि, अहाँ अपना भाय के लात मारलहुँ, आ हम अपना हमर विजय के कारण अछि, हम अपना भाय के हृदय से लगेलहुँ। यह एकटा हार के कारण छै। एहि कथासँ हमरा लोकनिके ई शिक्षा लेबाक चाही से छोट छोट बात पर मे भाय बंधुसँ विवाद कऽ लेनाइ, भायसँ सम्पत्ति बाँटि लेनाइ। भायसँ अगर बाँटैके अछि तऽ विपत्ति बटियौ, सम्पत्ति नहि बटियौ यौ। भागवत के 12वां स्कंद के तेसर अध्याय में वर्णन एलै हन कि जे धरती माता कहै छथिन, अपना मन में विचारै छथिन, सुखदेव जी परीक्षित के सुना रहल छथिन, राजन, ई धरती कहै छथिन जे देखियौ एहि कलयुग के राजा और मानव कते मूर्ख छै जे हमरा नाम पर में कतेक लड़ि कटि मरि जाइए, और अंत में हम जतऽ के तते रहि जाइ छी आ ओ हमरा छोड़ि कऽ चलि जाइए। तैयो एहि मानव के चेतना नहि होइ छै। हम तऽ ज्यों के त्यों छी, लेकिन हमरा नाम पर ई सब विवाद करैए, आपस में लड़ि कटि कऽ मरैए। एहि प्रकार भगवान रावण के बद्ध कऽ कऽ धरती के रावण के आतंक से मुक्त कयल और मुक्त करायल। अवतार के हेतु भगवान के सत्य सिद्धि मंदोदरी एले, भगवान उपदेश देल, रावण के मृत शरीर के विधि विधान सँ संस्कार कयल गेल, विभीषण जी के लंका के राजा बनायल गेल, हनुमान जी के भेज कऽ सीता जी के सम्मान पूर्वक बजायल गेल। भगवान सीता जी के अग्नि परीक्षा लेल, अग्नि परीक्षा नहि, भगवान सीता मैया के अग्नि में जे स्थापित केने छलखिन, सुनहु प्राण प्रिय रुचिर सुशीला, मैं कछु करब ललित नर लीला, तू पावक मह करो निवासा, जब लगी करो निशाचर नासा। तऽ अग्नि से सीताजी वापिस लेलथि। आइ भगवान वास्तविक सीता के प्राप्त करऽ चाहै छथि, ताहि दुआरे भगवान किछु दुर्वात कहि सीता माता के अग्नि में प्रविष्ट भऽ गेलखिन। वास्तविक सीता ओतऽ प्रकट भऽ गेलखिन और भगवान श्री राम सीता जी के सुंदर जोड़ी पुनः सुशोभित भऽ गेलै, आनंद आनंद भरल। देवराज इंद्र आयल, भगवान कहलखिन अमृत के वर्षा करू। देवराज इंद्र अमृत वर्षायल, जतेक बंदर भालू मरल छलै सब जीवित भऽ गेल, किंतु राक्षस नहि जीले। किया? सुधा बरस गए दुई दल माही, जिए भालू कपि निश्चर नाही। किया यौ? तऽ एहि दुआरे जे राक्षस जे मरलै ओ रामके देखैत देखैत मरलै, तैँ ओकरा सदगति भऽ गेलै। और भगवानके देखैत जे मरतै ओकरा परम धाम भऽ जेतै। किन्तु ई लोक ई लोकनि तऽ लड़ाइ करै छलखिन, भगवानके तरफ पीठ छलनि, हिनकर कल्याण नहि भेलनि। तैँ आब ताहिके बाद कुबेर पुष्पक विमान लऽ कऽ एलखिन। बन्दर भालूके इच्छा रहै कि हमहूँ सब चली भगवानके संगे, तऽ कते बढ़िआँ हेतै। भगवान सीताराम जी पुष्पक विमान पर सब बन्दर भालूके बैसा लेलखिन, विमान पर आरूढ़ केलखिन, विमान चलल। हनुमान जी कहलखिन यौ सरकार, एहिठाम किष्किन्धा पर जे छै से हमर माताजी रहै छथिन, वृद्ध भऽ गेलखिन, हुनका कनि अहाँ जे दर्शन दऽ दैतियनि तऽ बड़ी कृपा होइतै। रामजी कहलखिन आगू बढ़ि कऽ चलू, अहाँ कहबनि अहाँ, हम आबि रहल छी। हनुमान जी दौड़ल दौड़ल गेला, अंजनी मैयाके कहलखिन मैया हमर प्रभु श्री राम आबि रहल छथि। अंजनी मैया कहलखिन के राम यौ, के राम? अरे अयोध्या दशरथ नंदन राम। कहलखिन नहि बुझलहुँ। अरे जे एखन एखन लंका पर विजय प्राप्त कऽ कऽ आबि रहल छथिन ओ रामजी। अंजनी मैया कहलखिन लंका? अयो लंका के युद्ध तऽ 4टा मूर्ख के युद्ध छलै। लंका के युद्ध 4टा मूर्ख के युद्ध छलै। ततबे में रामजी पहुँच गेलखिन। रामजी पहुँचलखिन, की कहलिए माताजी? कहलखिन लंका में जे युद्ध भेलै ओ 4टा मूर्ख के युद्ध छलै। राघवेंद्र सरकार कहलखिन से केना माताजी? कहलखिन प्रथमो जानकी मूर्खा, दूतयो रघुनंदन, तृतीयो रावणो मूर्खा, चतुर्थो मम नंदन। कहलखिन पहिला मूर्ख तऽ जानकी छलखिन, से केना? कहलखिन आइयो जगत जननी जगदम्बा छथिन, पराम्बा छथिन। आ तहन कहि देलखिन यह मृग कर अति सुंदर छाला। ओ ई नहि बुझलखिन जे एहि सृष्टिमे सोना के मृगा के निर्माण नहि भेलै हन। कहि देलखिन ताहि पर से राम जगत के पिता छथिन। ओ अगर चाहितथिन, ओ नहि बुझलखिन जे ई माया मृग छियै, से ओहिके पाछू किया भगलखिन। अगर भगबे केलखिन तऽ कोनो बात नहि, ठीक छै। और आब आब हम कहियै कि नहि, अहाँ सब एखनो तक रहबे करबै। तऽ कहलखिन तेसर मूर्ख ओ भेलखिन के? रावण। रावण जखन बुझलकै जे खरदूषण मौसम मलवंता तिनहि को मारे बिन भगवंता, तऽ तहन अनेरो ने जानकी हरण केलकै। आ चारिम कहलियै हनुमान जी द जे चतुर्थो मम नंदन। केना कहलखिन? ई तऽ हमरा दूध के कलंकित कऽ देलखिन। यौ, ध्यान से सुनियौ। नहि सुनबै आब अहाँ सबके मोन नहि लगैया, भऽ गेलै तऽ 2 मिनट। तहन ताहिके बाद कहलखिन जे चारिमे हनुमान जी। आब तत्पश्चात भगवान राम सब बानर भालू ओहिपर बैसले आ कहलखिन चलत विमान कोलाहल होई, चलत विमान कोलाहल होई, जय रघुवीर कहे सब कोई, जय रघुवीर कहे सब कोई। सब भगवान के नाम के जयकारा लगबऽ लगलै। भगवान सीता के युद्ध भूमि के परिचय करबैत, हनुमान आदि के सबटा सब जगह के देखबैत, रामेश्वर महादेव के दर्शन करबैत, आब हनुमान जी के भेज देलखिन जे अयोध्या जाकऽ भरत के सूचना दियौन। भरत जी गुरुदेव के लऽ कऽ, समस्त अयोध्यावासी के लऽ कऽ सरयुग जी के किनारे में एलथि। ओहिठाम भगवान राघवेंद्र सरकार अनेक रूप प्रकट कऽ कऽ सबसँ एक क्षण में भेंट केलखिन। तत्पश्चात वशिष्ठ जी महाराज की कयल तऽ अब राम जी के तिलक कयल। अस कही राम तिलक तही सारा, अस कही राम तिलक तही सारा, सुमन वृष्ट नभ भई अपारा, सुमन वृष्ट नभ भई अपारा। श्री राधे संबल राजा रामचंद्र की जय हो। श्री राधे श्याम। ई टूटल फूटल भाषा में किछु जे किछु बुद्धि ग्रहण केलक से कहलहुँ, अपने सबके सुनेलहुँ। दुनिया में 5 मिनट शांत रहू पंडित जी, 5 मिनट रुकि जाओ, ताहिके बाद पूजा पाठ करब। 5 मिनट रुकू, बैसू। भगवानक कृपासँ जन्म मरण सुख दुख सब भोगा, हानि लाभ प्रिय मिलन वियोगा, काल करम बस होई गोसाई। सजुआरसँ परिचय छलै, आयल छलियै, बहुत दिन भऽ गेल छलै। भगवत कृपासँ चंदन जीसँ मिलन भेलै और एहिठाम अपने सब स्वीकृति देलियनि, एलियै। बड़ी सुन्दर कथा सुनेला के बाद किछु ने किछु देल जाइ छै विदाइमे, दक्षिणामे। हम अहाँ जतेक श्रोता छी सबसँ ई निवेदन करब, आशीर्वाद स्वरूप हमरा ई दिअ कि जे जाहि मोनसँ हम कथा करैमे लागल छी, ई मोन हमर अहिना बनल रहै। किएक किएक तऽ एहि दुआरे, पाइ चोरा कऽ भेटतै, भीखमे भेटतै, बेईमानी कऽ कऽ भेटतै, लेकिन सझुआरक जे प्रेम छै, दुलार छै, आशीर्वाद छै, लार छै, स्नेह छै, ने ई भीखमे भेटतै, ने चोरा कऽ भेटतै, ने माँगि कऽ भेटतै। तैँ ई आशीर्वाद बरकरार रहै। आओर जाहि मोनसँ हम कथामे लागल छी, आब केहन मोनसँ लागल छी से तऽ हम अपने टा बुझबै, तऽ ताहि दुआरे ई मोन हमर बरकरार रहए, ई एही तरहे चलैत रहै जा तक ई शरीर रहथिन। आओर अपने सबके द्वारा जे प्रेम स्नेह दुलार भेटलै जन जनसँ, ओ अविस्मरणीय रहतै। जाबे तक ई शरीर रहता ताबे तक याद याद के पल रहते। और जना राम सुग्रीव के मिलन करवे के भूमिका हनुमान जी केलखिन, तेना सजुआरक प्रेम और नंद जी के प्रेम के मिलन के हनुमान श्री चंदन जी महाराज जोरदार ताली के संग हम और एहि सबके सदप्रेरणा उर प्रेरक रघुवंश विभूषण प्रेरित करे वाला श्री हनुमंत लाल जी महाराज छथिन। तैं एहि के संग हम अपना वाणी के विराम करै छी। जे किछु आहार व्यवहार वाणी आचरणसँ हमरा लोकनिके द्वारा, हमरा समस्त टीमके द्वारा जे कोनो त्रुटि भेल हुए, एहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी अपने लोकनिसँ। और संबंध विच्छेद नहि हेबाक चाही, ई ई जरूर प्रयास रखबै जे ई प्रयास नहि, ई ख्याल रखबै कि जे वस्त्र के अभाव में न नंद जी के जीवन कटे छनि आ कि अन्न के अभाव में नहि तऽ जीवन कटे छनि, ई ख्याल रखबै। किएक ई ख्याल भक्ते रखथिन, दोसर नहि राखि सकै छथिन। तैं एहि के संग बोल भक्तवत्सल भगवान की, बोल कृष्ण कन्हैया लाल की, रामनवमी महोत्सव की, मानस महायज्ञ की। एकटा राम जी के अहाँ सब बैसल रहबै आरामसँ। राधे। चूंकि आज तो कथा का पूर्णाहुति विश्राम हो चुका है और ये जो मिथिला धाम है, बड़ा ही महत्व है इसका। हम अंतिम विदाई जो ले रहे हैं, अपने किशोरी जी के चरणों में ये भजन अर्पित करते हुए। अपन किशोरी झुके अपन किशोरी झुके टहल बनैबै हे, टहल बजेबै हे, मिथिले में रहबै। जी, मिथिला छोड़ के जाने का इच्छा बेगूसराय नहीं हो रहा है, बस यही विनती। अपन किशोरी झुके टहल बजेबै हे, टहल बजेबै हे, मिथिले में रहबै हे, मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम हे, मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम हे, मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम हे, मिथिले में रहबै। सुख आराम है। हे, मिथिले में रहबै। अपन किशोरी झुके अपन किशोरी झुके टहल बजेबै, टहल बजेबै, मिथिले में रहबै हे, मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम हे, मिथिले में रहबै। हमरा चाही सुख आराम हे, मिथिले में रहबै। बोलिए मिथिला धाम की। हरि बोल। प्रेम से ताली सेवा देते हुए, बिना ताली के भजन नहीं हो सकता। दोनों हाथ को ऊपर उठा के सारे भक्त। साग पात खोटी खोटी जीवन बीते मिथिले में रहबै, हे मिथिले में रहबै। देखिए आप सब कंजूसी कम से कम आज तो ना करें। दोनों हाथ ऊपर उठा के सारे भक्त, हे मिथिले में रहबै, सिया सिया रखबै आठो सिया सिया रटबै आठो याम, हे मिथिले में रहबै। सिया सिया रखबै आठो याम, हे मिथिले में रहबै। सिया सिया रटबै आठो याम, हे मिथिले में रहबै। बोलिए किशोरी जोकी। महसूस ही करोगे मुझे, छू न पाओगे। हरि बोल। जेहि विधि रखथिन किशोरी ताहि विधि रहबै। मैं चाहूँगा यहाँ से जितने श्रोता हैं थोड़ा सा आप पीछे हो जाए। चंदन जी थोड़ा सा पीछे, क्योंकि जब हम देख नहीं पाएंगे तो गाने का आनंद नहीं आएगा, इसलिए आप सब बैठ जाइए। और जिनको नाचना हो झूमना हो वही खड़े होंगे, अन्यथा सारे बैठे रहेंगे। जेहि विधि रखथिन किशोरी ताहि विधि रहबै। जेहि विधि रखथिन किशोरी ताहि विधि रहबै, हे मिथिले में रहबै, हे मिथिले में रहबै। अभी एक सेकंड नहीं मिलेंगे। हे मिथिले में रहबै, मोदी ही है, मोदी ही यही है अरमान, हे मिथिले में रहबै। मोदी ही यही है अरमान, हे मिथिले में रहबै। मोदी ही यही है अरमान, मिथिले में रहबै। मोदी ही है अरमान, हे मिथिले में रहबै। अपन किशोरी हो, अपन किशोरी झुके, अपन किशोरी झुके टहल बजेबै, टहल बजेबै, मिथिले में रहबै। हे मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। हमरा न चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। हमरा न चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। ओ मिथिले में रहबै। मिथिले में रहबै। मिथिले में रहबै। बोलिए मिथिला धाम की जय। राज्याभिषेक भेलनि, जिनका जे किछु चढ़ेबाक अइ देबाक अइ थारी लऽ कऽ जेता, अहाँ सब ओहिमे देबै, केओ उठि कऽ नहि आबी। जे जिनका भगवान राम के राज्याभिषेक भेलनि ओहि खुशी में जे किछु देबाक अइ ओ ई सब दू आ तीन आदमी जा रहल छथि, एहि थारीमे दऽ देबनि, एहि थारमे देबनि जिनका जे किछु देबाक अइ। हरि ओम मा इदगुं हवे प्रजननं असदसवीरगं सर्वगणगं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्नभयसनिः अग्निः प्रजां बहुलां करोत्पन्नं वायोरेतु अस्मासु धाता। आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिया की, कीरत कलित ललित सिया की। सब गोटा बैस जाओ, बैसू बैसू। ब्रह्मादिक मुनि नारद, गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, वाल्मीकि ज्ञान विशारद, सुख सनकादिशेष अनुसारद, सुख सनकादि अनुसारद, बड़नि पवन सुत कीरति नीति, आरती श्री रामायण जी की। गावत वेद पुराण अष्ट दस, गावत वेद पुराण अष्ट दस, छौ शास्त्र सब ग्रंथन को रस, शास्त्र सब ग्रंथन को रस, मुनि जन धन संतन को सरवस, मुनि जन धन संतन को सर्वस, सार अंश सम्मत सब जी की, आरती श्री रामायण जी की। गावत शंभो गावत संतत शंभु भवानी, गावत संतत शंभु भवानी, अणुघट संभव मुनि विज्ञानी, अरुघट संभव मुनि ज्ञानी, व्यास आदि कवि बरज बखानी, व्यास आदि कवि बरज बखानी, काग भूषण गरुड़ आरती श्री रामायण जी की। कलिमल हरण विषय रस पीती, कलिमल हरण सरस्वती की, सुभग सिंगार मोती जुगती, सुभग श्रृंगार मुक्त जुगती की, दल निरोग भव मोरियमी, दलन रोग भव पूर्यमी की, तातु मातु सब मिली तुलसी की, आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिया की, कीरत कलित ललित सिया की। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरि राम बोल। हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। इदं आचमनं संसदि सवाहनं सपरिवाराय। हाँ देखिए हमारे प्रभु श्री रामचंद्र जिनके अनन्य भक्त हमारे हनुमत लाल जी महाराज हुए, जिनके प्रांगण में हम सब 9 दिनों से